नहीं। हाँ बाबू। सुन, जे पढ़ाई लिखाई तऽ होइते रहते जिंदगी भरि, लेकिन आब तू जे है सयान भऽ गेला हन। हम चाहै छी कि तोरा शादी विवाह कऽ कऽ हम फ्री भऽ जाय। जानै छी, एकटा लड़का टकरेले हन, बड़ा नीक घर भर के है का। अच्छा। ग्रुप डी में नौकरी कर है रेलवे विभाग में। अरे तुली की 7 लाख रुपया मांग केलकै हन, 3 लाख 7 लाख, आ हम जे है देवला तैयार छियै। 7 लाख? हाँ। अरे हो बाबू, एते रुपया अपना पास कतऽ छै? एतऽ छै दबाब। रे बौआ। आँय। रे दाई खातिर जे है हम जमीन जथा सब बेच बिकिन देबै आ बुच्ची के शादी धूमधाम से हम करबै। हाँ। ए, जमीन बेच के? दीदी, सुनै छथिन? हाँ, सुनै छथिन बुढ़बा बुढ़ोरा के गप? सब हम सुनै छियै। कहा जमीन जथा घर घर में बेच के, बाप रे बा, बेटी के 7 लाख द के बियाह कर दे कहन। ए छौया के देख न, छौया के मने मन जे लड्डू फूटे, मुस्कान जे निकले। बेटी के तोरे 7 लाख रुपया द के बियाह करते दाहो रानी के, आ बेटा पुतोह के सबके रोड पर जे छै से हाँ, दऽ चल के जी, हमरा सब कटोरा कटोरा लऽ के भीख मांगे ला चल आँय? जी। एकर तऽ लाज शरम होइ छनि? आँय, ई छौड़ी के देखियौ, मुंह केहन छै, ग्रुप डी वाला सियाल। बुझलही? ताहि दुआरे आब जे है पढ़ाई लिखाई आब कम कर। बाबू, अखन हम पढ़ाई लिखाई कोना छोड़ देबै? आँय, अभी हमर कंप्लीट नहीं भेलै हन, आ जब तक कंप्लीट नहीं होतै तब तक हम शादी नहीं करबै, से कहि दै छियौ। ऐ। हाँ, केना शादी करते दाहो रानी? नौकरनी तऽ दू दू गो छेबे करे, बना कऽ देतै आ घपा घप खेतै आ जैतै बड़का हाँ, कोचिंग बाहर में जाके स्कूल छहर महर करते। भौजी, केना बाजै छियै अहाँ? जेना लागे हम घर के कोनो कामे नहीं कऽ दै छियै, बैसल रहै छियै, तेनाहिते बाजि रहल छियै। बाप रो बाप, बड़का पहाड़ तोड़ै छी पहाड़ घर में। तऽ कहै तऽ दै छी जे हमरा देखू बुते ए होय बेसी से। अनचोहात वाला गप नहि बाजल कलू अहाँ छौ। ऐ छोरा, तू एक अनचोहात वाला गप एक बाजै छी। बेर छोरा, तू कुछ बाजि देखे सकै देखे छै? देखे देखे। ई बंठा एक नंबर के है, मिरचाई। अहाँके ले लाज ले शरम बुझा। बेसी देवर के पंखा पंखा नहि कलू, नहि तऽ थोथी आम अखन ते धऽ लेब हम। आ ने आ आ बेसी दुनू औरी मिल कऽ पूरि दै देखैली छौ बढ़िआँ। औरी देखैली, बेसी तऽ कोहि दम चटनी बना दे। हल्ला गुल्ला। चटनी बना दे है। अहाँके बजे कनिको अथी नहीं है का? कथी बाजी? देवर के किया अहाँ छड़ा कहलियै? ए? किया कहलियै? हम दुनू दियादनी अपना से के जे छै से यौ कहबे न करै छै, आ छौड़ा के हम कहबै यौ? यौ कहा ना कहला जे ई बड़ सब बात घर में नहीं जे चले। अपना छेक ने कभी तो हम लोग कभी लइए, अपना छेक तऽ नहि कहबे करै छै। बुझै छी कि किया नहि ओ दुनू। आहार दाता छी तू? कहा ना की एक छब बड़का नहि अथी। तऽ देखक ने बाबू, खा खा के दुनू मोटकी के मोटेल हाथ धम धुचली बनि गेला हन, धम धुचली। माय के माय। देखियौ तऽ बाजते करती लागै छै लाज लाज। तोरा बाप के कमाई खाइ छौ रे, आँय? खाइ छी। भरि भरि दिन खाइ है खान आल के छताला जका अपन एकदम नहि जाउ अहाँ कुदैत सब। रहै। रे बंठा, कहि दै छियौ जे जबान पकड़ के घीच लेबौ। जे मटकी तोला जुबान पकड़ के खींच लेबो अखन। हाँ गे। बाप रे बाप। बाप रे, महाभारत चल घर में, कोला महाभारत। बौआ, आइए भाई छै, आइए बुझा। छोड़ा दे। एकर बाप के बाप लाले रे पकड़ के बाप। छोड़ दे, दाबि दे अखन। आने दो हमरा। ए शर्मा, बियाह से पहले महाभारत करबा तू घर में, आँय? हम कहले छियै, ई दुनू मटकी कहले ना। जीप करके काटि लेबो बंठा, बैगन के भरता नहीं तो रोटी पर चढ़ा के खा जेबो। तोला छोड़ दे भाऊ, तोला छोड़ दे। बाप रे मार के नाच दै बाप। छै अखन जे हम। विवाह से पहले ही घर में महाभारत भ गेल, आँय? महाभारत ही कोस घर में, आँय? की करना है सबके? की करना? महाभारत हिनकर बेटा बेटी करै छै, ई हमरा बेटी के बियाह नहीं होय। बाप रे। छे के कमाई पर जे मटकी भेल जाइ छै चौखा तऽ से किया नहि हे देबो गै। कमाई पर आँय? रे मुंह बंद कर, मुंह बंद कर। लांच भेल जाइ छै। बंठा के छाती फटै। अपने बीपी हाई भ गेल। और ज्यादा करते तऽ छाती के बाती तोड़। हाँ, जोड़ै छी का शुभ शुभ के हमरा बचिया के बियाह शादी होय दियौ, काहे कटक नहीं करू। हाँ तऽ समझा बुझली कि लेथिन। नहीं? समझा लेथिन दुनू के। हाँ। दाइ ऐ थोड़ा शांत रह, दुनू आदमी शांत रह। शांत तऽ छेबे। देखै नहि छह? सह बुझला कि नहीं बुझला? डाकनी नहीं, लत अपना लड़े है बीपी पूरा अंगना हाई में। भऽ बाप रे। तोरे दुआले हम बकैछ दै छियै ओकरा के, नहि तऽ मारि के लागि दैतियै अखन। अहाँ सब काम काज करू, बात खत्म करू। हाँ हाँ। अबै। घर के नौकर छियै ने, तऽ काम काज जाके करिया, उ महारानी कथी करतै? हाँ, नौकरनी दाइ। करहा के जाइ छै। छथिन। तू मिल के काज करी। कऽ काज लेबै हम करी अपने। मिल के की करबी? नहीं गे, नहीं कले कहो, चल पढ़े ला अपना दुनू के। उ दाहो रानी छै, कतऽ से करतै? चल। है तू ना आला। बस। हम अबै बैठ छी ने। हवा खेने अबै छौ बाहरा से। कऽ कऽ खाइ ले। बाहरा से हवा खेने छौ। बाप रे, माथा हमरा होपलेस भऽ गेल। घरमे अखने तांडव शुरू कऽ देला। बद अपना बन में अथी बने है कन बुझैया ई दिन नहीं पढ़े। रे चुप ना। कामे काज कले, काम काज कर दियो। खाली अब बात ना। नहि, फेर लड़ाइ कर चलि लेतौ तऽ लड़िया बैस कऽ। हम क्या लड़ाई करब? वो अपने ने दुनू आबे हम मत के हमरा मान ले। कहिया लड़े लए जाइ छी तऽ ओकरा से तू जितबही जे जाइ छी लड़े लेल? दीदी देखियो, देखियो कनी छौरी के पढ़ला जे बैठ गेलै आ बुढ़बा अपने निकलि गेलै। अपना सब नौकरानी कऽ के देबै खाइ ला? सुनू, किया देबै कऽ के खाइ ला? चलू अपना दुनू दिया छौड़िया के कहियो जे अपन खाना बनै छै, अपना दुनू दिया नहीं बैठबै। चलू। ए तऽ महारानी। हाँ। की पढ़ाई लिखाई सब दिन होता है? आय आ हम दुनू नौकरानी बना बना के दी तऽ खेतै खाय बहा। तऽ हम- चलू चुपचाप चलू। ये चुपचाप तऽ चुपचाप पढ़ाई खाना लिखाई बनाओ। कोना छै? छोड़, छोड़। पहले छोड़ू। ये मैं तऽ हम की बिगाड़लहुँ जे हमरा मारे लागल की सब बिगाड़लहुँ? छी? हाँ। अरे सब अथी के फसाद के जड़ तऽ अहीं छी, अहीं छी जड़ फसा फसा के। जहर ए, के पुड़िया किछो हमरा नहि। दीदी के क्या मारे छी? अरे बड़का चुप रह तू, कहि दै छियौ। आ चुपचाप जाके खाना बना, ठीक है ने? हम नौकरानी नहि छी के बना बना के देख। चुप रह, बैठो एतऽ। ये तऽ अखन हम कथी खाना बनैयौ? पहिले पढ़बै तब ने बनेबै। बड़का पढ़ाई इंजीनियर बनबै। तढ़ाई सबटा कोठी कन्हा पर रखि दियौ आ जल्दी जे छै से बस रोटी भुजिया दालि भात तरकारी सब फटाफट बना लिअ। हाँ। हम दुनू दियादनी छै से करैत करैत ओहि दिन से नाको दम चलि गेल। जल्दी से ना खाना बनाओ। चलू ये छोटकी अपना सबके सीरियल देखे ला, ये रिश्ता क्या कहलाता है। टाइम टाइम भऽ गेल। भऽ गेल ओकर। चलू बढ़िया महारानी। महारानी जे छै से पढ़ाई पर। ना तोला सबके तऽ हम छोड़ि दै छियौ, आब छोड़ि दै छियौ। दीदी किया काने छै? नहीं कान तू। देखली ने बौआ केना करे दुनू भौजी से ने जान पड़े। आखिर हम की बिगाड़ लियन रे, की बिगाड़ लियन? पता नहीं एकला सबके दिमाग में की भऽ गेलै नहीं भऽ गेलै से नहीं जाए। हम सोचलू जे हमर माय ने मरि गेल बल भऽ जाय है कन माय दाखिल है कन। उ कभी भी ओकरा माय माय जकाँ प्यार मानै नहि छी। करतो, कहियो माय जकाँ प्यार नहि करतो। माय के छलै तऽ माय हमरा कते मानै छलै। जहिया से माय मरलै भौजाई सब तऽ एकदम लाते जूते मारते रहै जखन तखन, जेन्ने से आबै छै तेन्ने से मारैत रहै। हमरा समझ में नहि आबै कि हम की करियै नहि करियै बौआ। सब किछु मत के दो छै बहिन, सब किछु मत के दो छै कन। सब नहीं के होते कि अपना आर के कहियो मानने होते, कहियो जिंदगी में नहीं लागे मानतो हूँ आप। आइ तक my बाप के हाथ से तो माइल नहीं खेलू, लेकिन अकलाल के हाथ से तो माइल खाए पड़े। नहीं कान तू। अपना आर के तो गंजन करबे करे, बाबुओ के देखे छी केना करे, बाबुओ के करती गुदा नेने है भौजी सब। सब भैया ओकला से ओकर चढ़ा बढ़ा देने, सब भैया छूत देने तै के कारण कोइलन। और भैया सब रहते रहे तो कहबो करती है भैया के, लेकिन भैया छथिन नहीं तो केना कहबे अपना सब, ककरा कहबे अपन दुख बौआ, ककरा कहबी? ओकरा दुनू से तो मुँहे नहीं लगे बाप, मुँहे नहीं लगे, छोड़ दिया जे जना उ जब लहते लहे दियो ओकरा सबके। दीदी की सोचै छथिन? आ टीवी दिसन की तकै छथिन? की नहि सोचू, अयलहुँ एक सीरियल देखे ला जे रिश्ता क्या कहलाता है, लेकिन टीवियो के बंद कऽ देलियै। टीवी ओनाही टुकुर टुकुर मुँह बहिने छै। हमरा तऽ माथा नहि काम करैए। हमरा तऽ होइए जे केना कऽ ई रास्तासँ जे छै से काँट हटि जाय। ई छौड़िया हमरा जे छै से कबाहटि भऽ गेल। कहलहुँ की दीदी? जे घी सीधा उंगरीसँ नहि निकलै छै तऽ ओकरा टेढ़ा कऽ कऽ निकालल जाइ छै। बात तऽ सही कहै छथिन दीदी। हूँ ई बुढ़बा बुढ़ौरा जे कहै है बेटी के बियाह करब बियाह करब, 7 लाख दऽ कऽ बियाह करब, सब जमीन जथा बेच के बेटी के बियाह कर देते। अपना दुनू कथी, अपना दुनू दियादनी रोड पर भीख मंगबै? हाँ। दुनू के साथ भीख मंगते रोड पर आ अपना दुनू साँझ के चौनी गिनबै? हाँ। आँय? वही भीख मांगू दुनू दियादनी आ तकर बाद जे छै से साँझ के अठन्नी चौअन्नी रुपैआ गिनैत रहब। छुट्टी सेहा होइत। चाहि रहल छै सेहा बुढ़वा बुढ़वा। बुढ़ौरा चाहै छै। हम कहलहुँ कनिया दिमाग से काम लिअ, ने रहतै बाँस ने बजतै बोसली। ओरे की कहलियै कि जा ना दोकान से करुआ तेल लेने आबा। ला ना आनि दै छियौ तुरन्ते। लऽ लिह तखिया तोर दुहार पर पैसा। ठीक ठीक हो। ठीक है जा। तू ताले चूल्हा में का छाउर छ बता दिए बुझ गेली। हम आबै छियौ तुरन्ते। ठीक है। खानो बनबै के है, पढ़बो के है हमरा तऽ। दाई ये, ये दाई। हां भौजी, की भेलै ये? ये छोटकी के सांप काट लेलकै। सांप काट लेलकै? चलियो नहीं। माय के दाई के दाई। ये भौजी, जल्दी जल्दी चलियो। भौजी कहाँ? भौजी, ई की कर रहल छियै? भौजी अच्छा है बौआ, की बुझा के बेटा के गो धोचिया? भौजी, हम तोरे कारण से हमर दुनू दियादनी के जिंदगी बर्बाद होते आ तू कहै छी भौजी भौजी भौजी। झूठो के प्यार देखबै छ, प्यार देखबै छ, झूठो के प्यार देखबै छ। दीदी, दुनू दियादनी रोड पर हम भीख मांगे ला जेबे, ने रहते कांट ने हमरा सबके प्यार में चुपते। दीदी, जहिया से सुनली गई धोचिया के बियाह होते आ 7 लाख रुपया के दहेज में देते, हमरा तो एगो पानी नहीं पियाई है। कनिया, धोचिया अहाँके के पानि नहि पियाइया आ हमरा तऽ एकर टीवी जे देखै छलहुँ सीरियल रिश्ता क्या कहलाता है, ओहो हमरा धोचिया के कर एकरा तो दीदी, एकरा तो तोरे तोरे बाप रे बा मन में लड्डू फूटे, लड्डू फूटे, नहीं होते। तोरा बड़ देखलियो, बड़ बर्दाश्त केलियो दैया। कहलिए आइ नहि हो, आइ होते, कल होते, कल ठीक होते, परसों ठीक होते। छोड़बो नहि जे गए दागू छोड़ पकड़ो। दाम देखो, दाम देखो, दाम देखो, छोड़ छोड़। भागा कतऽ देबो? कतऽ भागै छै? कतऽ भागै छै? कतऽ भागै छै? भागै छै बाबू, भागा देबो हम। कोन बाबू के बोलेबा? दीदी, नीक जकाँ रे बाबा, हाँ, दाबू तऽ गेलै मुँह के दबरे दाबने। जोर से दनी, दब न, दब दब। कते अथी गए, कते कौआ के जी खा गेल, जी खा गेल कौआ के। पराने नहि निकलि रहल छै। कौआ के जी खा गेल, कौआ के जी खा के हमरा जिंदगी में जहर घोल लगाए। तोरा हम जिंदा छोड़बा, जिंदा छोड़बो नहीं छोड़बो। आब गेलै रास्ता के कांटा खत्म भऽ गेलै। अखिल दीदी के माइल देबे कल गई जाओ। अखिल दीदी के हमरा माइल देबे कलकै। आबे में 2 मिनट देरी भऽ गेलै, हमरा दीदी के जान से मारि देलक ई दुनू, जान से मारि देलक। लेकिन लेकिन हम छोड़बै नहि, एकरा दुनू के छोड़बै नहि। अखन तऽ जाइ छी पुलिस स्टेशन, अखन तऽ हम तऽ लोग जायब तऽ सबटा बात कहबै, तकर बाद एकरा दुनू के बतबै छियै। हम जाइ छी अखन। कनिया, आब तऽ ई दुश्मनिया जे सदा काल के लिए मरि गेल, गेल रास्ता से काट खत्म। लेकिन आब दुनू दियादनी केना बचबै, एहि पर सोचू। दीदी, ओकर चिंता ई नहीं करौथ, उ सब बात हमरा पर छोड़ देथिन, बस आगे आगे देखथिन कि हम की करै छियै। चलिए, टेंट वाला से बात कऽ लेलिए हन। कहलकै हन 1.5 लाख रुपया में बॉल बत्ती टेंट सहित हम लगा देब। सब किछु के इंतजाम अखने से करे पड़तै। ये दाई, ये दाई, ये के कहते ये भौजी खाना दिया खाए ला। ये बाबू, ये बाबूजी, कन्या, हमर बेटी के की भेल? ये बेटी दुनिया में नहीं छन, चल गेले दुनिया से। बाप रे बाप, ई की भऽ गेल छी कन्या? ये ये हमर बेटी के की भऽ गेलै ये? बाबूजी, हिनका कहै छलियै ने, बेटी के जे पढ़बै लए भेजै छथिन पढ़ै लए, से कोनो लिया ऊँचा प्यार भऽ जेतै कथी? हमर बेटी सती सावित्री छै। ये दाई ये आब देखथिन ये। ये ले जो, ये हमर सपना नहीं पूरा भेलौ गे। ये दाई, ये दाई, ये की सपना सोचने रहियो जे ग्रुप डी वाला लड़का से तोरा बियाह शादी करबौ, अतः से पहले तू दुनिया से उजड़ गेला गे। बाबूजी, बाबूजी सुनथिन, एगो एगो छौड़ा की केलकै हन मोटरसाइकिल पर हिनका। हम दुनू दियादनी उन्हें खाना बनबै छलियै आ हिनकर बेटी पढ़ै छलै। उ लड़का एलै ने, घीच के मोटरसाइकिल पर बैठा के लऽ गेलै आ जा हम दुनू दियादनी खोजिए खोजिए ताबे मारि के अबै फेंक देलकै, भागि गेलै। झूठ बजै छी, झूठ बजै छी अहाँ सब। हमर बेटी यहाँ छिछा बिछा के लोक नहीं छै। बाबूजी, हम सब सही कहै छियै। तू अपना बेटी के पूरा भरोसा एहन छिछा बिछा के हमर बेटी बाबूजी, अरे हिनका तऽ हम झूठ पहिले बजै कहै छी छलियै कि अपन बेटी पर ध्यान देथिन, ध्यान देथिन। बाबूजी, हिनका नहि। आखिर हमरा बेटी के केना की भऽ गेलै रे बा? बाबूजी, दुनू पुतोह पर किया ने विश्वास करै छथिन? रे मानक लीलसा लगले रहि गेल रे बाप रे। बाबूजी, बाबूजी। लाडो गे लाडो। बंद करो, कैसे हुआ ये? इंस्पेक्टर साहब, यो इंस्पेक्टर साहब, यो इंस्पेक्टर साहब, यो इंस्पेक्टर साहब, भने आबि गेलियै कातिल के कतौ टटी में मुड़ी मछरा एहन बहाल। दरोगा जी, हम लुटि गेलहुँ, बर्बाद भऽ गेलहुँ। जे हमरा याद के सामने में जुआन बेटी के जान चलि गेल। हाय यो इंस्पेक्टर साहब। अरे कौन किया है, सही से अपने मुंह से बता दो। की कहू दरोगा साहब? हाँ, बताओ। हम दुनू दियादनी खाना बनबै छलियै। हाँ, के कहाँ कतऽ कहाँ से एगो छौड़ा एलै, हमर ननद के उठा के लऽ कऽ चलि गेलै। हाँ, एनी ओनी तकली तब आबि कऽ मारि कऽ हमर अंगना मे फेंक देलकै। दऽ गेलै यौ इंस्पेक्टर साहब, यो मोटरसाइकिल से रे कातिल यौ टटीवा मुड़ी मछरा बदर खसुआ छौड़ा यौ। बाप रे। अरे ये कहानी ना किसी और को सुनाना, सब मुजरिम ऐसे ही बोलता है, ठीक है? अहाँके कहऽके मतलब कथी? हम सब कोनी छियै? आ हम सब मुजरिम छियै? ई की बाजि रहल छी अहाँ? तुम कौन हो? हम तऽ अपना ननैद के भौजाइ छियै दुनू। अच्छा। आ हम ना अपना ननैद के अरे और तुम? हम छोटकी भौजाइ छियै। हाँ। अच्छा अच्छा। आ ई बाप भेलै, ई भाई भेलै। उठो, अरे अरे उठो। की कहै छी, की कहै छी दरोगा, की कहै छी दरोगा बाबू? चलो ऑफिस में बात करना दोनों से। ऑफिस में? चलो। ई हमर घर भेलै, ई ऑफिस नहीं भेलै यौ दरोगा बाबू। अरे हम जहाँ जाते हैं वहाँ ऑफिस बना लेते हैं, चलो अंदर सीधा। दरोगा साहब, देखते हैं, अगर बेसी कुछ बोलथिन तऽ फंसा देबै हिनके हम। फंसाओगी हमको? हाँ। लो फंसाओ। साला, 5 बार इससे पहले हम सस्पेंड हो चुके हैं, लो दरोगा बाबू, छठी बार भी की सस्पेंड कहै हो छी? लेंगे। लो फंसाओ फंसाओ। हाँ? दरोगा जी, फंसाने की धमकी देती है तुरे? दरोगा जी, की हाँ? खेल कऽ रहल छी बीच में? फंसाने की धमकी देती है की कऽ रहल तू? छी जे हमरा तऽ- चल सीधा अंदर। तऽ कहै छथिन अंदर जाय लए, तऽ हम दुनू दियादनी मिलकर सहिए कल के मर चलो। फंसा देबै। फंसाओ, चलो। सरकार मुजरिम के ढूंढ कर दिया कि हमर बेटी के कातिल। अरे वही कर रहे हैं ना हम। ढूंढ के हम क्या कर रहे हैं, क्या कर रहे हैं हम? सर, आप साइड में ये हमरा केकरो से दुश्मनी नहीं छलै यार। है ना, चलिए सीधा, चलिए ऑफिस में। चलिए। कौन है जी सर? आप दोनों जाइए। यस सर। पता है ना क्या करना है? ओके सर। जाओ, उम्मीद है हमको। यस सर। चलो जाओ, तुम दोनों पे उम्मीद है, जाओ तुम। चलो। दरोगा जी, ई की अहाँ कऽ रहल छी? हमरा बेटी के जान चलि गेल आ घर में न टंगी अहाँ केने छी का? ये हमरा पुतहु के किया मारे पीटे छी अहाँ? आँय? हमरे आदमी के अहाँ मारे पीटे छी का? बाबू, जे होए जे होए ना, सही कहि रहल छथिन दरोगा बाबू, सही कहि रहल छथिन। ये बच्चा, तू की बजै छह का? पुतहु के धाय धाय सिपाही मारि रहल है आ तू जे अथी कहै छी का? बाबू, एते दिन तो उ सब जे कहले चले, अपना सब देखे चलिए, आइ हम कलबै आ उ सब देखते की भऽ रहल है। कान पता अखन के चलिए। चल बता, हाँ सर, बोलिए सर। सब बोलेगा सर, आज तक आपका रिकॉर्ड नहीं, वो तो हमको विश्वास था तुम दोनों पे, इसीलिए भेजे थे। अरे खड़े हो। बताओ सर को। सीधे खड़े हो, सीधे खड़े हो। अब डाँट टूट गेल, एहि डेन कामे नहि करैया। हाँ। अबे डांट टूटा, अभी क्या क्या टूटेगा? ये तो सीधा खड़ी होकर बता। बता ना सर के सामने। दरोगा बाबू, दरोगा बाबू, अपना ननैद के कातिल हम अपने दुनू दियादनी छियै। बाप रे बाप, गर्दन तरनी आता, देखिए गर्दन ना, तरनी आता। आप बोलने से कातिल पकड़ने के लिए। कि हमर बेटी से कोन दुश्मनी छै तोरा सबके गे? के कोन दुश्मनी छै हमरा सोना सबके बेटी के तू मारि देलक गे बा? बाबूजी माफ कर देथिन। के तोरा तऽ भगवानो माफ नहि करतौ गे। के तोरा पिल्लू फड़तौ गे। बाबू आप चुलाब, हम अपना आँख से देखलिए हन, ये दोनों मिल के हमरा दीदी के चिलमा ल के मुंह दाब के बाल देलक। ठीक है कहै छै। अरे ये तो हमको पहले सब कुछ बता चुका था, हम तो इसके मुंह से उगलवाना चाह रहे थे। ठीक है, अरे बा, पहिले तू किया नहीं कहला? पहिले किया नहीं चलिए कहला? चलिए दोनों को लेकर के चलो। जाई ना, हमर बेटी वाला ना, दुनू के मारि के सजा। बाबूजी बाबूजी बचा लेथिन, बाबूजी बाबूजी बचा लेथिन, बचा लेथिन। आज तऽ माफी के लायक नहि छी। बचा लेथिन। कड़ा से कड़ा सजा होना चाहिए एकरा सबके। दोनों जेल में चक्की पीसेगी। एक नंबर के ई सब निकलल। दीदी एक नंबर के चंडाली निकलल जे हमर सोना सन के बेटी के जान लऽ लेलक रे भैया। चलो चल, अब चलना दोनों ना जेल के अंदर चक्की पीसना। जे गलती हम दुनू दियादनी के लिए या अहाँ सब ओहन गलती कहियो नहीं करब।